अरे सुनू सुनू ओ गांव घर के लोगनिया, गर्मी से हाल बेहाल भ गेल छै त आइ लिअ, आइ के मीठ मीठ लाल लाल तरबूज ले लिअ। ठंडा ठंडा रसगर सीधा खेत से ताजा तोड़ल तरबूज 3 किलो वाला, 5 किलो वाला सब साइज में उपलब्ध छै। काट के देख लिअ, गारंटी से लाल लाल मिठास। हाँ दीदी भैया, एतबा मीठ तरबूज की खाइते मन खुश भ जाए। बच्चा बूढ़ सबके पसंद। गर्मी में देह के ठंडक देत अछि, पानी से भरपूर। आज खास ऑफर छै, पहिले आओ पहिले पाओ। एगो भैया, एक बेर जरूर चख के देखू, एकदम देसी, खेत से सीधा बाजार तक। थोक में लेबै त खास छूट भी भेटत। देर न करू, आवी जाओ, मीठ रसगर तरबूज घर लियाओ। गर्मी भगाओ, परिवार के खुश बनाओ। फूल मांगो ना बहार मांगो। सुनो सुनो, गर्मी से परेशान छी? आब चिंता छोड़ू, मीठ मीठ लाल लाल तरबूज ले लिअ। खेत से ताजा तोड़ल एकदम रसगर तरबूज तैयार छै। मैं तो सनम तेरा प्यार मांगो। हाँ दीदी भैया, एहन तरबूज जे खाइते मन खुश भ जाए, अंदर से एकदम लाल, रस से भरल। बच्चा हो के बूढ़, सबके पसंद आई। मांगू ना करार मांगू। देखू देखू, काट के देख लिअ, गारंटी सब मीठ। मैं तो सनम 3 किलो, 5 किलो, 7 किलो तक के बढ़िया साइज उपलब्ध छै। मांगो ना। गर्मी में देह के ठंडक देत अछि, पानी से भरपूर तरबूज खाइते थकान दूर भ जाए। घर मेहमान आवत जरूर परोसू। बहार मांगो। बाजार घूमे के जरूरत नहीं, एतही पर सबसे बढ़िया तरबूज भेटत। थोक में लेब त खास छूटो भेटत। आप देर न करू, अपन परिवार खातिर मीठ रसगर तरबूज घर लियाओ। रोज खाऊ, स्वस्थ रहू। आबि जाओ, आबि जाओ, मीठ लाल तरबूज ले जाओ। गर्मी भगाओ, परिवार के खुश बनाओ। इसी तरह की ऑडियो रिकॉर्डिंग के लिए सब्सक्राइब करें प्रचार सॉन्ग यूट्यूब चैनल को।